नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हम एखन मॉडल कॉलेजक सबसँ ऊपरका तल्ला पर छी। सबसँ ऊपरका तल्ला मतलब जनकपुरक सबसँ हाइट पर छी। ई हाइट पर बातचीत करऽके सोच कोना बनलै से सबसँ पहिने हम कहि दी जे आइ जनकपुरके लेल हृदय गदगद करऽवला अवस्था अछि। एहि दुआरे बरियाती खुशी खुशी एतऽसँ विदा भऽ गेल। हम हिनका, हमर दूटा अतिथि छै, हिनका परिचय कराबऽसँ पहिने हम कहब जे दूटा व्यक्तिके प्रतिक्रिया केहन रहलै। जे एकटा चम्पत राय जी, जे अहाँके एखन रामलला मन्दिरके जे एखन निर्माण भेलैए अयोध्या ट्रस्टके ओ महासचिव छलखिन, हुनकर की प्रतिक्रिया रहलै? हम सबसँ पहिले संतोष जी। जय सियाराम। हाँ, हुनकर केहन प्रतिक्रिया रहै? चम्पत राय जी हमरा सबके कहलखिन कि हम तऽ अभी तक बहुत जगह घूमे हैं, 30 लाख 40 लाख 35 लाख की मतलब दर्शक ये सब देखे हैं, लेकिन जनकपुर में जो हम आए तो इतना सम्मान मिला कि आज तक मेरे जीवन में इतना सम्मान नहीं मिला था और कहीं इतना सम्मान हम नहीं देखे थे। हम यहाँ आकर के बहुत खुशी है। अच्छा, दोसर हमर गेस्ट छथि श्याम शाह जी, हिनको हम परिचय बादमे करायब। श्याम जी राजेंद्र सिंह पंकज जी जे विश्व हिंदू परिषदके अंतर्राष्ट्रीय मंत्री छथि आ एहिबेर दशरथ जीके भूमिकामे, चूँकि ओहो अपनहिके कलवार कुटीमे रहल रहथि, हुनकर की प्रतिक्रिया रहै जी? अच्छा, हुनकर प्रतिक्रिया एकेटा बात रहनि कि मंदिरमे अभी ऐसे 6 महीना 8 महीना पहिले एक बेर औरो आयल रहलखिन, कलवार कुटीमे रहलखिन। रहलाके बादमे ई 5 वर्षीय बराती लाबैके योजनाके बारेमे एक बेर चर्चा कैले रहलखिन। ताहि समयमे चर्चा कैले रहलखिन कि कहलखिन कि नहि, हम एखन जखन जाय लगलखिन तखन अपने सबके केहन भेलै? जो प्रसन्न रहथिन कि केना? बहुत प्रसन्न। हाँ, हाँ। कहलखिन कि जनकपुर के हाँ, हाँ। जनकपुरवासी जतेक करै छै स्वागतमे, हाँ, हाँ। ओकर 25% 10% हमसब अयोध्यावासी नहि कऽ पबै छी, से बातके ओ कहलखिन कि जनकपुरवासी एहि मामलामे हमरा सबसे 8 गुना अगाड़ी है। 8 गुना अगाड़ी है। अब एहिसँ बेसी की भऽ सकै छै? दूटा महत्वपूर्ण व्यक्ति हमरा सब लग छथि। एहि कात छथि संतोष शाह जी, जे संतोष जी विश्व हिंदू परिषद धनुषाके अध्यक्ष छथि आ हिनकर एहिबेरके भूमिका जे कहबै तऽ अयोध्यासँ जे बरियाती आयल छलै तऽ इण्डियासँ ई जनकपुर धरि हुनका सबके अरियाइत कनलखिन आ एतऽसँ जखन विदाइ भेलै तऽ एखने अहाँके ओ सरलाहीके बॉर्डरपर पहुँचा कऽ, चूँकि भोजनके समय ओतऽ कार्यक्रम राखल गेल छै, ताहिठाम पहुँचा कऽ आयल छथि। ई संतोष जी भेलथि। एहि कात हमरा सब लग छथि, जे पश्चिम कातके बात कहल जाय तऽ पश्चिम कात छथि श्याम शाह जी, जे श्याम जी कलवार कुटीके अध्यक्ष छथि आ हिनके निवासमे या ई कही हिनके कुटीमे दूटा महत्वपूर्ण व्यक्ति राजेंद्र सिंह पंकज जी आ चंपत राय जी, या ई कही हमरा सबके लेल तऽ सब महत्वपूर्ण है। अयोध्यासँ जते बरियाती सब आयल रहै ओहिठाम भोजन केलकै, अधिकांश ओतऽ रहलै। तऽ सबसँ पहिने हम अपने दुनू गोटेके बहुत बहुत स्वागत करै छी। धन्यवाद मॉडल खबरके आ सुजीत जी अपनहुके। जय सियाराम, बहुत बहुत धन्यवाद। आ हमरा सबके ऊपर और कार्यक्रम चलाबऽके स्टूडियोमे नहि चलेलहुँ, चूँकि स्टूडियो हमरा सबके नीचा अइ, लेकिन हमरा ऊपर करऽके पाछू छै जे आइ जनकपुरवासीके लेल एकदम गदगदके दिन अइ, जे ओसब प्रसन्न भऽ कऽ गेलथि। एक समय छलैए जे ओसब मारवाड़ी समाजमे मारवाड़ी सेवा समितिमे रहै छलखिन हेँ, लेकिन एहिबेर कलवार कुटीमे रहलै। किछु गोटे कहलकै जे मारवाड़ी जे छै से हाथ उठा देलकै। की भेलै जे एहन अवस्था एलै? श्याम जी अपने कलवार कुटीमे रहलै, अपने अध्यक्ष जी, की भेलै जे पहिले तऽ मारवाड़ी सेवा समितिमे रहै छलै, एहिबेर किया अपनेके ओहिठाम रहलै? देखियौ, एहन कोनो बात नहि है। अच्छा। सम्पूर्ण जनकपुर नगरवासीके सहयोगेसँ ई एतेक बड़का कार्यक्रम सफल भेलैए। आ ई सफलमे मारवाड़ी सेवा समिति होइ, कलवार सेवा समिति होइ, सूरी सेवा समिति होइ, रोनियार सेवा समिति होइ, लगायत युवा क्लब, स्थानीय संघ संस्था लगायत सब गोटेके उतने सहयोग है जते आइ कलवार कुटीके है। जी, कलवार कुटीके छै। संतोष जी, कलवार कुटीमे जायके पाछूके कोनो कारण रहै कि ओहिना जे छै से ओहो एकटा चूँकि भगवान ओहिठाम रहै छथिन, पूजा पाठ होइ छै, तऽ ताहि दुआरे ओहिठाम गेली? की की कारण रहै जे कलवार मारवाड़ी सभा समितिमे नहि जाकऽ ओहिठाम भोजन वगैरह सबके व्यवस्था भेलै? ओना हमसब जे है से एतऽ 5-7 गो धर्मशाला सबमे घुमलियै और बराती एहि बेर तनी बेसी आबैवला रहै, तऽ आओर कलवार कुटीमे तनी स्पेस जादे है, आओर की कि हमरा सबके आओर दूटा कार्यक्रम रहै, जलाभिषेक कार्यक्रम आओर कल्याण कार्य कल्याण महोत्सव जी। तऽ ताहिके लऽ के ओतऽ स्पेस होलाके कारण हम सबके नहीं ओतऽ करलिए। और सबसे मेन बात है कि ओ सब भी कलवार कुटी के अध्यक्ष ओ सब बहुत आग्रह करलखिन कि हमरे लग हियें पर रहल जाओ। और मारवाड़ी सेवा समिति भी, लेकिन कहेमे तनी लेट भऽ गेली ओनी, तऽ ताहि दुआरे प्रथम जे हुएँ पर रुकलखिन। ओना आओर आदमी सब मारवाड़ी सेवा समितिमे रुकलखिन, ओकर बादमे कुछ रौनियारमे, तेली कुटीमे और ओकर बादमे सूरी कुटीमे भी रहलखिन। मने जतऽ जतऽ बासके व्यवस्था छै ततऽ ततऽ रहलखिन। लेकिन एकटा बात आओर भऽ रहल छै जे यात्री निवास जे दाता ओ खास कऽ अहाँके धार्मिके प्रयोजनके लेल भेलै, ओहिठाम कहाँदुन अपने सब कहने रही जे हमरा सबके लेल ओतऽ राखऽके लेल, लेकिन ओ सब नहि कहाँदुन रखलकै, ओ की भेलै? तिरुपति मन्दिर से 51 टा पुजारी सब आयल रहथिन, ओ हमरा सबके पहिलेसँ जानकारी रहै। हमसब ओतऽ गेलियै, जानकी मन्दिर द्वारा पत्र लऽ जाके ओतऽ किनी देलियै, तऽ ओ सब कहलखिन ठीक है, हम लोग ऊपर किने हेड काठमांडूमे हुनकर जे वहाँ किने बात किनी करते हैं। ओकर बाद किने हमसब फेन गेलियै, तब कहलखिन जे बोलू देखिए ना वो तो बुक हो गया। तो हम कहलिए हम तो पहले जानकारी किए थे, तब अब बुक हो गया, अब नहीं हो पाएगा। तब हुनका जगह ओहि जगह पर नहीं देलखिन, तऽ दोसर जगह हुनका सबके व्यवस्था करल गेलै। मने तिरुपति जे स्वयं दाताके नहि देलकै तखन की स्थिति भऽ सकै छै? चूँकि जखन अहाँ भाड़ा लगा देबै तऽ तकर परिणति की भऽ सकै छै से एहिसँ बेसी उदाहरण की भऽ सकै? ओ तऽ तनि मैसेज ओना खराब जाइ हइ। आब जे आदमी बनेलखिन ओ आदमी अगर रहै पैतियै तऽ हुनका सबके कते उत्साह होतियै कि ई तिरुपति यात्री निवास जे हइ से हमरे सबके कि नहि मन्दिरके ट्रस्ट द्वारा कि नहि एतऽ बनल हइ, तऽ ओ सब आओर खुशी होथिन। आ आओर जनकपुरमे आओर जगह से भी आदमी सब उत्साह भऽ के जनकपुरमे आओर भी मंदिर द्वारा धर्मशाला वगैरह सब निर्माण होती है। जी श्याम जी, अपने के की तिरुपति के विषय में की जानकारी छलै? जानकारी तऽ ई छलै, तिरुपति बालाजी ट्रस्ट से बनल है, ओहिमे एहिमे जे ई 5 वर्षीय विवाहमे एहि बेर आ रहल है सेहो बातके जानकारी रहै। सबसे पहिले तऽ जब जानकी मन्दिरके चिट्ठी गेलै तऽ ओहि जगहके व्यवस्थापन समितिके ओहि जगह जब आग्रहके चिट्ठी गेलै, जब हुनका सबके रहैके व्यवस्था करैके चाही तऽ ओहिपर हुनका सबके अगाड़ी आबैके चाही उठिके कि जिनकर बनायल है हुनका पहिले प्राथमिकता भेटैके चाही। जँ नहि भेटलै आ सबसे पहिले तऽ ओ व्यवस्थामे जे ओ जगह लागल है तऽ ई तऽ सबसे बड़का बात अबै छै कि राज्य पक्षके बहुत बड़ा कमजोरी है कि एहन धर्मशाला सब अगर एहि किसिमके एग्रीमेंट होइ छै तऽ राज्य पक्षके ओहि जगह कानूनके हिसाबसँ रोकैके चाही कि स्वयं विशुद्ध समाज सेवाके लेल बनायल गेल ई ट्रस्ट धर्मशाला सबके एहन प्रयोग नहि होइके चाही, से बातके हमरा जानकारीमे बुझाइए। आ ई भेलै तऽ जनकपुरके लागि बहुत दुखद बात है कि जे दाता जे जनकपुरमे आके कोनो मठ या कोनो बड़ा ट्रस्टसँ अगर कोनो धार्मिक निर्माण भेलै आ ओकरा अगर ओ आइके डेटमे अगर जनकपुरमे अयलै आ हुनका वास स्थलमे ओ जगह नहि उपलब्ध भेलै तऽ हमरा सबके एहि बातके बहुत आत्मग्लानि भऽ रहल है कि ओहिके लेल जनकपुरवासीके लागि भी आत्मग्लानिके बात है। आ ओ सब भेलै। आब हम सब पॉजिटिव बात दिस जाइ। ई कहिया अपनेके पता लागल जे कलवार कुटीमे हुनका सबके बासके व्यवस्था हेतै? बासके व्यवस्था कलवार कुटीमे हेतै से बातके ऐसे हमरा सबके विश्व हिन्दू परिषदके अध्यक्ष जी संतोष जी किछु दिन अगाड़ी 2-3 महीना अगाड़ी हमरा सबके ई बात पुछले रहै कि सब साल तऽ अपने सबके सहयोग होबे टा करै छै, एहिबेर कनि थप सहयोगके भी जरूरी पड़तै, ताहिके लेल अपने सबके केना है? हम कहलियै केहन काजके लेल? तऽ कहलक कि 5 वर्षीय बरातीके लेल। हम कहलियै एहिके लेल नहियो पुछबै तऽ अबै तऽ अपने सबके स्वागत है। ओहिना खाली भऽ जेतै। हाँ, खाली भऽ जेतै। एहि लेल भऽ जेतै कि जनकपुरके सबसँ बड़का सौभाग्यके बात है कि भगवान स्वयं आबि रहल छथि आ हुनका लेल जनकपुरवासीके लेल एहिसँ बड़का अवसर की भऽ सकैए जे ओहि स्वागतमे नहि खा रहतै, ओहिमे सहयोगमे नहि रहतै, ओहिके लेल तऽ ओहि तऽ सौभाग्य प्राप्त भेल कि हमरा लेल एबै अपने। कारण अपने सब राता रात ओकरा अथी रूम सबके तैयारी करऽमे लागि गेली, सेहो बात छै कि पहिनेसँ तैयार छलै सब? एना है कि अपना सबके मिथिला कल्चरेमे है ई व्यवस्था, कतौसँ कोनो अतिथि अबै छै, छोट आबै नमहर आबै, कमतीमे कनिटा नहि किछु होइ छै तऽ कमतीमे कहै छै एकटा बेडशीट चेंज कऽ दियौ ने, ताहि लऽ कऽ। तऽ आब जे जँ अयोध्यासँ बराती अबै छै हमरा सबके जनक जननी जानकी माताके भूमि पर, मने बेटीके सासुरसँ अबै छै, तऽ अबै छै तऽ केना नहि करबै, सब चीज नया कऽ देबै ने, एते जनकपुरवासीमे है क्षमता की। सब चीज नया कऽ के देथिन। विश्व हिंदू परिषद एकर मूल आयोजक रहे, यदि बात कयल जाय। जी। अपने संतोष जी प्रसन्न छियै हिनकर सबके आतिथ्यसँ, जे चूँकि जे बरियातीके एलै, ओना जनकपुरवासीके हैसियतसँ जे किछु होइ, लेकिन अहाँ एकटा विश्व हिंदू परिषदके सेहो प्रतिनिधि छियै। कलवार कुटीके जे अध्यक्ष जी कहलखिन हेँ जे हम तैयारी केलियै, चाहे लोको देखलकै, ओहिसँ अपने सन्तुष्ट छियै? जी हाँ, बहुत संतुष्ट छियै। और एकर मेन जे है से जानकी मंदिरमे बराती मतलब आयल छै और हुनकरे पत्र लऽ के हमसब कनि प्रत्येक कुटी सबमे कनि देली। हमसब तऽ एगो जानकी मंदिरके सेवा करे लागी छी और एकर आयोजक मतलब रखेके खाय पियेके हुनकरे पत्र द्वारा भेलै। तऽ रहैके व्यवस्था 4-5टा धर्मशाला से भेलै और भोजनके व्यवस्था जानकी मंदिर स्वयं करले छथिन। हँ, जानकी मंदिर केलखिन, लेकिन ओहिठाम भेलै स्वयंसेवक सब खटलै, कारण की जे मात्रे ओ चाउर दालि रखलासँ तऽ नहि हेतै। हाँ, ओहिमे हमर सबके कार्यकर्ता सबके भी बहुत सहयोग है बॉर्डर से लाबे के, और बॉर्डर में भी मतलब एते स्वागत रहे कि हमरा बुझाई 1 घंटा में 2 से 3 किलोमीटर से बेसी नहीं चल पाबैत रहे। मधवापुर बॉर्डर से 2-3 किलोमीटर उम्हर गेलियै तऽ 1 घंटा से ज़्यादे लगलै, मतलब 1.5 से 2 घंटा लागि गेलै मटियानी बॉर्डर तक आबैमे। एते स्वागत, एते सजैले रहे, घर घर में दीपावली, रोड पर रंगोली से। ओकर बाद कि नहीं हमसब रात्रि विश्राम कि नहीं मधवापुर मटियानी में भेलै। सुबह में कि नहीं ओतऽ से फेर नाश्ता वगैरह करके विदाई कि नहीं करलखिन। और जलेसर में हमरा सबके कि नहीं कहले रही खाली मंदिर में कुछ प्रमुख व्यक्ति जाके दर्शन कर लेते, बाकी बड़का बड़का रथ सब भी उ सब कि नहीं डायरेक्ट निकालि देबै, ताकि हमरा सबके पिपरा में भोजन भी रहे। लेकिन ओतऽ के आदमी सब एते उत्साहित भेलै, सबको एकदम प्रणाम करे लगलखिन कि हमको कि नहीं जैसे भी मंदिर तक कि नहीं गाड़ी को जाने दीजिए। अब ओते हजारों हजार आदमी रहे लाइन में खड़ा मंदिर तक। अब हमरो सबके आब तनी अब बात तऽ माने पड़लै, अब जबकि ओते तैयारी कर ले उ सब। और एते भीड़ रहे कि पंकज जी जब मंदिर में उतरलखिन तऽ एते भीड़ से हुनका मतलब गैस लागि गेलै कि एकदम। 70-75 वर्ष के आदमी के तऽ स्वाभाविक छै। आ पूरा भीड़ एकदम तबियत बुझाइत रहै, साँस लेबे में दिक्कत भऽ गेलै। तऽ ओ गेट से फेन कि चलि एलखिन। अब तऽ ओ सब कहलखिन देखिए आए, तऽ हम कहलिए तऽ सुरक्षा में थोड़ा कमी था, तऽ कहलखिन ठीक है आगे बेर से ध्यान देंगे। तऽ ओकर बाद फेन ओकर काल्हि भऽ के अयोध्या से संपत राय जी एलखिन, ओकर बादमे ओतऽके मेयर और विशिष्ट आदमी सब भी रहथिन, तऽ हुनकारा सबके कि नहि फेन ओ अपने गेल रहथिन रिसीव करिके मंदिरमे दर्शन वगैरह कराके फेन जनकपुर लेलिए। तऽ बहुत खुशी भेलै। आइयो कि नहि विदाई जे भेलै तऽ ओहिमे बढ़िआँ व्यवस्था रहै, जादे भीड़ भाड़ ओते नहि रहै, तऽ लागी एजेड आदमी सब रहै तनी दिक्कत भऽ जाइत रहै भीड़मे कनि भाइ। अच्छा, एहिठाम श्याम जी अपनेके जे कही जे हमरा तऽ किछु गोटे कहै छलै जे बात भेल छलै तऽ कलवार समाजोके लोक सबके विश्वास नहि रहै जे एते भव्यता सङ्ग ई सम्पन्न भऽ जेतै। अपनेके जे नेतृत्वमे अपनेके स्वयं कते विश्वास रहै जे हम कऽ लेबै से? देखिए, ई कार्यक्रम जानकी मंदिर के आयोजना में रहे अपने। हाँ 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 सबसे पहले तो ई लेबे पड़तै कि कार्यक्रम जानकी मंदिर के आयोजना में। हाँ, लेकिन नगरवासी, जानकी मंदिर तऽ नगरवासिए के छै ने। नगरवासिए के छै। हाँ, एहिके लेल हाँ। बाबो ई बात बाजल रहै कि हम करी तब अहाँ सब करबै हाँ। तब करतै तऽ जनकपुरे के लोक, ताहि लऽ के जानकीए मंदिर करै छै। जते भी कार्यक्रम भऽ रहल है सब जानकीए मंदिर करै छै। ई बात के बाबा के बात से हम बहुत अथी छी। हाँ। हम करबै तब आ जानकी मंदिर करतै तब, बात एके के आयोजना उनके छै। ओहि आयोजनामे हमसब सहयोगीमे रही। एहि सहयोगीमे एहि रूपसँ एहि लेल हमरा लागल कि सफल भऽ जेतनि। आब मारवाड़ी समाज से होय, सूरी समाज से होय, रौनियार समाज से होय, विश्व हिंदू परिषद से होय, सब गोटे एक साथ बैठ के हमरा सबके कांध में कांध मिला के ई बात भेल रहे कि हम सब अहो दिन राति रहि के ई कार्यक्रम के सफलता करब आ सब गोटे एहिमे सहयोगी के रूप में एक दोसर के रहब आ ई कार्यक्रम के सफल बनायब। से बात के एक दोसर से सब कोई से हमरा सबके बातचीत के क्रम में एक दोसर के आश्वासन भेटल रहे। ओहि आश्वासन के क्रम में हम सब गोटे खड़ा उतर के एते बड़का कार्यक्रम के सफलता पूर्वक आइ के दिन में सवेरे 9 बजे तक संपूर्ण बराती के विदा करके आइ हम सब जनकपुर में पुनः आइ से अपने के अपन बातचीत के दिनचर्या में हाँ, अपने के बातचीत में भी अखन उपस्थिति भेली है। अहू लागी हमरा सबके ई अवसर देलियै, तहू के लेल फेर से पुनः फेर धन्यवाद देवे ला चाहब। दर्शक बिन, हिनका सब संगे हिनका दुनू गोटे के तऽ बातो करऽ के फुर्सत नहि छलै। आब एक गोटे के तऽ डबल भूमिका, एकटा तऽ बरियाती वाला भूमिका, दोसर जे छै से 34 गोटे के सामूहिक विवाह कराबऽ के जिम्मेवारी, ओहिपर तऽ हम एबे करब। आ हिनका तऽ अहाँके ओहिठाम रहबे करै भोजन फोजन। एक दिस बरियातीके भोजन, दोसर दिस तऽ अपने खोलि देलियै जे कहै छै ने जे जनक बाबा खोलि देलखिन जे कतेक जे एतै सबके भोजन। ई सब फेर अन्तिम समयमे बनलै कि पहिले ही ई सब भऽ गेल रहै जे जे एतै, चूँकि अब कलवार कुटीके आगाँमे आम लोकके लेल अपने सब खोलि देने रहियै भोजनके व्यवस्था। एनाकि भोजनके व्यवस्था प्रत्येक साल करै छी ने हमसब, मगर खास करके बियाह पंचमीके दिने करै छी। मगर एहि बेर की रहलै कि पचवर्षीय बराती तऽ किछु भीड़ भाड़ हेतै आओर लोक एक दिन अगाड़ी आबैके प्रयास करतै, तऽ ओहिके चलते हमसब 2 दिन पहिले ही से ओहिके व्यवस्था एहि लेल कऽ देलियनि कि कोनो चीजके जनकपुर मेलाके बादमे कोनो व्यक्ति कोनो जगहसँ यात्रु होइ या बराती होइ या श्रद्धालु भक्तजन सबके आगमन होइ तऽ कोनो गोटे भूखा नहि रहै। ताहि सोचसँ कि जनकपुरमे आबि गेल छी, हमरा सबके अतिथि अइ तऽ हुनका स्वागत करैके फर्ज छै, ताहि लऽ कऽ ब्याहुत सेवा समिति कलवार कुट्टी ओहिके लेल अगाड़ी बढ़िके अयलै। आओर समाजो हमरा एहि बातके विचार दऽ के पठेलखिन कि अहाँ जाउ, अगाड़ी बढ़ू अध्यक्ष जी, एहिमे पिछाड़ी नहि हटब। एहिके लेल पूरा समाजके जखन जतऽ आवश्यकता पड़तै ततऽ आबि। आ हमरा समाजके लगभग लगभग हमर मित्र छथि कर देखल 100-200 आदमी हर हमेशा ओहि जे स्वयंसेवकके रूपमे काज करिते के करिते छलै। हमर कार्य समिति, युवा मंच, महिला मंच, पूर्वाध्यक्ष लगायत सब गोटेके हमर अध्यक्षीय सलाहकार लोकनि, कार्य समितिके सलाहकार सब सब गोटे, स्वजातिके हमर विभिन्न महिला पुरुष व्यक्ति सब सब गोटेके कहीं ने कहीं 1 घंटा 2 घंटा 4 घंटा अपना अपना समय दऽ के सब गोटे ओहिमे सहयोग केलक। आ नगरवासीमे सेहो व्यापारी सब जे छलखिन हमरा सबके कलवार कुटीके इर्द गिर्दमे दोकानके जे भीड़ जे होइ छलै तऽ ओहो सब अपन दोकान छोड़िके ओहि जे जाइ छलै कि नहि एहिमे सहयोग करऽ पड़तै कलवार कुटीके। कोइ लाइन लगाबैमे रहै छलनि हँ, तऽ कोइ पत्ता बाँटैमे रहै छलनि हँ, तऽ कोइ चावल दैमे, कोइ दाल दैमे, कोइ सब्जी चलाबैमे। एहिमे रोडपर चलूवला लोक यात्री सब यहाँ तक कि एते भेलै भीड़के कारण से यात्री सब सब्जी काटै लगलै। कहलखिन कि नहि अहूमे हमरो सबके किछु श्रामिक लऽ लिअ जे हमरो सबके पुण्य भेटत। ताहि लऽ के यात्री सबके जे महिला सब ओहो सब कहलकै कि कनिका हमरो सबके आधा घंटा किछु करय दिअ। ताहिके लेल जते लोक आयल छलखिन एहि मेलामे बराती लगाइत सब गोटेके धन्यवाद देबै कि ओहो सबके एकटा ई मेला सफल पारैमे उनको सबके बहुत बड़का भूमिका छै। ई हिनकर चेहरा पर चमक देखल जा सकै छै जे उत्साहित छथि। ई चमक कि तनाव रहै बीचमे 2-3 दिन? कोनो तनाव नहि। अच्छा। जै माटि पर छी, जै माटि पर खड़ा छी, जै माताके पुत्र छी, जै जगदम्बा जानकी माताके पुत्र छी, तऽ लगे कहियो एहि चेहरा पर ई नहि अतै, सब दिन इहे चमक रहतै। माटिमे एहन चमक है जे एहि जे धरती पर जे जन्म लेतै ओकरा सब दिन चमके रहतै। अच्छा, ओहिठाम अहाँके एकटा पूजा सेहो भेलै, चूँकि देखने रहियै बड़का तीर्थ तर अथी रथ रहै, रथमे राम जानकी रहथिन, ओ की भेलै पूजा सब केहन रहै? हमरा बुझाइमे आब ओते तऽ हमरा ओहि जगहके पूर्ण रूपे आब अयोध्याके तऽ पूर्ण रूपे हमरा ओहि जगहके जानकारी नहि जी, अइ, मगर लेकिन ई ओतऽ देखलियै। पूजाके क्रममे जे देखलियनि मन्दिर बनलाके बादमे रामलला जी प्रभु श्री रामचंद्र जीके मन्दिर बनलाके बादमे फेर एहि बेरके जे पहिल बराती जे रामचंद्र जीके रथ सजाके जे लायल गेलै, जे एकटा परम्परा होइ छै जे विवाह करैके बेरमे रथ पर लऽ के जाइ जे होइ छै ने अपना सबके, जे ओहि समयमे गेल होतै त्रेता युगमे घोड़ोपर जे रथ सब जे बनल रहै छै घोड़ावला, ताहि समयमे तऽ ओहि समयसँ आयल होतै। जी, जी। तऽ काल्पनिक तऽ से देखबै छै, आँखिसँ तऽ नहि देखले छै। ओहि हिसाबसँ एकटा भेलै तखन गाड़ीके युग हइ तऽ गाड़ीके युगमे रथ बनायल गेलै। ओहि रथपर हुनका लाके जनकपुर धाममे जानकी माताके भूमिपर एकटा विवाहिक कार्यक्रमके पूरे वेद जे होइ छै, वेद शास्त्र सब जे होइ छै वैदिक के परंपरा अनुसार। परंपरा अनुसार हरेक मंत्र के उच्चारण कऽ के 5 घंटा 6 घंटा एक अवस्था में बैठ के हरेक मंत्र के उच्चारण कऽ के हरेक चीज के एकटा एकटा चीज रख के उनका पूजा कऽ के और पूरे विधि विधान के साथ उनका कऽ के एहि जगह नगर परिक्रमा करा के और एहि से आइ भखर वही रथ पर माता जानकी के लऽ के विदा भेलनि हँ, अयोध्या के तरफ प्रस्थान भेलनि हँ। ताहिके लेल सब नगरवासी आ सब गोटे एहि बात से किछु लोक महिला सब आइ भावुको भेला। मैया के लऽ के गेलखिन। हँ, आ मैले नहि, हमहूँ सब भावुक भेलियै कि हमरा सबके अगाड़ीमे आ हमरा सबके हिसाब बहिन से जा रहल जा रहल। हँ, लेकिन इहे परम्परा छै, इहे कलयुग छै, एहिमे सब चीज छै जे बेटीके लोक बालिग बनबै छै आ ओकरा अहाँके जखन सब चीजसँ निपुण भऽ जाइ छै तऽ ओकरा सासुर पठबै छै। कथी लए? तऽ तो जो दोसरके जे छै से वंश वृद्धि करही, दोसरके जे छै से घरके उदय करही, घरके आगाँ बढ़बही, ओकर जे छै से आओर सखा सन्तानके जन्म दऽ कऽ आगाँ बढ़ाबी। इएह छै कलयुग या इएह कही जे छै। हँ संतोष जी? जी जी, जय सिया राम। और उ सब मतलब एतेक खुशी रहथिन। अब जनकपुरमे जेना एक दिन मुख्यमंत्री जी भी कहलखिन मेरे यहाँ एक दिन के नहीं भोजन चाहिए खाइए, तो वहाँ पर एक दिन के नहीं बहुत भव्य व्यवस्था रहे, सब बाराती के एखन गो कंबल भी किने देलखिन मुख्यमंत्री जी, वो सब बहुत खुशी भेलखिन। एक दिन मेयर साहब जी कहलखिन कि मेरे यहाँ भी नगर पालिका में एक दिन के नहीं आइए, तो हुओं पर कि नहीं एक दिन के नहीं गेलखिन, हुओं पर नाश्ता वगैरह भेलै, सबके सम्मान करलखिन और बहुत खुशी भेलै सब आदमी की सब कोई बुला रहे हैं। ओकर बाद जे से अहाँके महावीर विवाह कमिटी है ओहो कि एक दिन कहलखिन जे मेरे यहाँ भी आइए कार्यालय में एक दिन सुबह का प्रसाद नाश्ता जो है सो मेरे यहाँ कीजिए, तो वहाँ पर भी गेलखिन। ओना बहुत जगह से मतलब आबैत रही खबर कि एहि मंदिर, मेरे ओ यहाँ मंदिर, ये यहाँ एहि लेकिन क्लब, एहि, एते जातीय भीड़ संस्था। में मतलब सुरक्षा के साथ भी ल जाए में गाड़ी से बहुत दिक्कत है, कि मार्केट में तो बहुत लाखों दसों लाख आदमी के बेर आयल रहे और उ सब घुमावे लागी जेना लग गेल रही हमसब, तो सब कहैत रहथिन कि उतार के थोड़ा देर दर्शन कराइए। जेना जनकपुर से धनसा धाम जे लग गेल रहिए तो मणि मंडप में मॉर्निंग में कि नहीं सबसे पहले मणि मंडप में उतर के दर्शन रहे, ओकर बाद में मिथिला बिहारी जतऽ से डोला निकली है, हाँ, हाँ, वो परिक्रमा मंदिर डोला, पर परिक्रमा डोला निकली है, ओहो सब की कहते रहथिन नाश्ता व्यवस्था। हम कहलिए नहीं उतना नाश्ता व्यवस्था सब नहीं कीजिए, कितना खाएंगे, सिर्फ आप वहाँ पर दर्शन करा दीजिए, थोड़ा सा बहुत है, थोड़ा मोड़ा आदमी को सम्मान कर दीजिए, बस हो गया। उसके ओकर बाद कि नहीं धौनसा धाम कि नहीं हम सब जे पहुँचलिए तो धौनसो धाम में कि नहीं सब के बहुत अच्छा लगलै, हुओं पर भव्य स्वागत भेलै और उ सब नाश्ता वगैरह के सब कि नहीं व्यवस्था रहथिन करले। अब ओकर बाद फेर नहीं तो मुख्यमंत्री जी यहाँ रहे खाना, तो कहलखिन नहीं यहाँ पर तो हम लोग नहीं खाबे, थोड़ा मोड़ा आदमी मात्रे कुछ खेलखिन। हाँ, युवा सब जे होइ छै वृद्ध सबके तऽ दिक्कते होइत रहै छै। आ फेर तऽ मुख्यमंत्री जी यहाँ वही दिन रहे टाइमिंग 1 बजे से, जी। तो जल्दी लौट के तब फेर एतऽ भोजन भेल, ओतऽ हमसब नहीं करला। ओना तऽ बहुत जगह से आइ जे लौटलखिन हँ हुलाकी राजमार्ग दके, ओकर बाद में मलंगवा से जे से हाईवे पकड़ के ई वीरगंज में राति में हाँ, वीरगंज में आइ रात्रि के लिए विश्राम होते, वहाँ पर बहुत भव्य स्वागत भऽ रहल है। 4 बजे तो पहुँचे के टाइम है और 4 से तनी एक आध घंटा लेट भऽ जेतै, तो हुओं पर बहुत भव्य के तैयारी सब कर ले। मतलब कि ऐसे पहले हम सब 2-2 बेर जे गेली ना तो ज्यादा राति भऽ जाइत रहे। जी। अब जेना एक बेर भाड़े लऽ के गेली तऽ राति तो के वो 4 बजे 3-4 बजे 3 बजे उ सब कहलक शामे से हम लोग इंतज़ार कर रहे हैं, तो आदमी सब चल जाता है, हम लोग देख नहीं पाते हैं, तो ताहि दुआरे एहि बेर कि नहीं तनी फास्टे में कि नहीं लऽ जाके बात भेल, लऽ जाके बात भेल यऽ। ओहि दुआरे गढ़ी माई वाला रूट के चेंज कयल गेलै जे ओतऽ ट्रैफिक के बहुत खराब ना रूट रहे गढ़ी माई के, लेकिन गढ़ी माई में अभी मेला चलि रहल है और ओतऽ रास्ता में बहुत ज़्यादा भीड़ है, तो जाम भऽ जेतै फेन लेट भऽ जेती, ताहि दुआरे कि नहीं फेन हाईवे पकड़ के। और ओना एहिसँ पहले 5 वर्ष पहले आयल रहे और 4 बेर पहले भी बाराती आयल, 5म बेर है, तो एतऽ से ढलके भऽ के कि नहीं प्लानिंग रहैत रहे जाइके। मलंगवा के एखन सब बेर अपने सब जोड़ै छियै, ई पाछू की छै मलंगवा में हिंदू मुस्लिम अथी होइ छै, ताहि दुआरे हिंदू सबके आत्मबल बढ़ाबऽके लेल कि इहो भऽ सकै छै जे मलंगवा एकदम खास कऽ अथीके हिसाबसँ हिन्दूके एकदम जगह भेलाके कारणसँ ओकरा बाईपास नहि कयल जा सकै छै, ओहो एकटा महत्वपूर्ण शहर छै, से देखाबऽके प्रयास भऽ रहल छै। जी। की की अब यानी हाईवे दके गेला से ना ढल के दके जंगले जंगल पड़ी है, हाँ, खाली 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 समतल खाली खाली रही है। तो और एहि रोड में की की जनसंख्या ज़्यादा है और मलंगवा के आदमी बहुत ज़्यादा उस ओहि बेर जे गेलिए तो मतलब रोड में हमरा बुझाइ लाखों आदमी के रोड पर रहे, तो हुन सब सबके आग्रह रहे और बराबर कह कि नहीं अही दके कि नहीं जायल जाओ। और आइ के भोजन भी जे बराती लोग तो हुएँ पर कि नहीं खाना वगैरह खा के सब आदमी ओतऽ से 1 घंटा पहले विदा भेलखिन। जी। श्याम जी, खास कऽ एकटा चीज तऽ संदेश देलकै जे जनकपुरमे बड़का धार्मिक उत्सव आब कयल जा सकै छै, नहि होइ छै जे अन्तर्राष्ट्रीय स्तरके कयल जाइ छै, इहो अन्तर्राष्ट्रीय स्तरेके कार्यक्रम छलैए। अन्तर्राष्ट्रीय स्तर कारण पहिलेके एहन छलैए जे जनकपुर जे हर चीजके व्यवस्थापन समस्या, टॉयलेटके समस्या, सफाइके समस्या, भोजनके समस्या, जखने बात होइ छलै तऽ के भोजन करेतै तऽ दिक्कत भऽ जाइ छलैए, के वास करतै तकरो समस्या छलै। आब तऽ धीरे धीरे व्यवस्थित भऽ रहल छै, जे रूपसँ जातीय संस्था, युवा क्लब सब, चाहे आओर सामाजिक अथी सरकारी निकाय सब जे रूपसँ एहिबेर समन्वय केलकैए, ओ ओ बुझाइ छै जे बढ़िआँ संकेत। ई संकेत एना बढ़िआँ एहि लेल है कि किछु रातिके समयमे अपने खाली खाली देखले होबै तऽ लोकके की लगै छलै आदमी एहिबेर कम एलै। आदमी कम नहि एलै, आदमी सबसँ ज्यादा आयल छलै। भेल छै की कि पहिले की रहलै, ई व्यवस्थापन नहि होइके कारण से लोक राति भरि समय घुमिके बितबै छलै, तऽ बाजारमे लगै छलै कि बहुत ज्यादा भीड़ है। आब भऽ की गेल छै, हरेक जगह रातिमे विश्रामके व्यवस्था आओर भोजनके व्यवस्था भेलाके कारण से लोक राति भरि आनन्द से अपन विश्राम करै छै, जाहिमे लोकके कोनो ई नहि लगै छै कि हम कोनो मेलामे आयल छी, हुनका बुझाइ छै कि हम अपन घरमे वास करि रहल छी। ओहि कारणसँ लोक सबके आब भोरमे फेर देखल जइयौ कि अपनेके मेलाके बिहाने भेलै की छलै कि तुरते आदमी नहि रहैए, डोला आलै तऽ बाप रे कहाँसँ चलि एलै 5 लाख आदमी, सब रहै अपन अपन विश्राम कक्षमे रहै, देखलकै डोलाके टाइम भेलै सब उठिके सब जमा निकललै, भऽ गेलै, पूरे जमा भऽ गेलै। जनकपुर अहाँके भरि आब ओहि गेलै। जगह तखनी भेलै कि कहाँसँ एते लोक चलि एलै तुरत्तेमे, कतऽ छलै? छलै जनकपुरेमे, मगर व्यवस्थापनमे रहलै, किछु कलवार कुट्टीमे रहै, किछु 12 बीघामे रहै, किछु मरवाड़ी सेवा समितिमे रहै, बराती लोक सब सब संघ संस्थामे रहै, आओर विभिन्न संघ संस्था सबके युवा क्लब सबके जे पंडाल रहै, जे विश्राम अवस्था स्थल सब बनल रहै, जे भोजनके स्थल सब जगह रहै, हरेक जनकपुरके हरेक चारू रूटमे जतऽ जतऽ है सबतर रहै। पहिले एकटा जनकपुरमे 12 बीघामे तेली समाज करै छलैए अहाँके निःशुल्क भोजन, एहि वर्षो पहिनेके बात कहि रहल छी। ताहिके बाद धीरे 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 आओर सब अहाँके निःशुल्क भोजन केलकै। एहिबेर तऽ बास आ निःशुल्क भोजनके भले ही समन्वयके कनि सूचनाके अभाव छलैए, नहि तऽ लोकसब ठाम ठाम अहाँके एहि चीजके व्यवस्था भेल छलैए। देखियौ, ई हम बासके आओर भोजनके व्यवस्थाके बारे करै छी तऽ एहिके कोनो बेसी हमरा एहि जे अगर यात्री जे अलै हुनका सुविधा देबेके है। एहि बातके हमरा एहि जे जनकपुरमे जब आबि गेल छै, हम तऽ अपनेके एहि चैनलसँ एहि जे मॉडल खबरके माध्यमसँ जनकपुरवासीके एकटा आग्रह करै लए की चाहबनि कि आबैवला समयमे हमरा सबके कोनो मेला जनकपुरमे अगर लगै छै, जानकी माताके नाममे एहि धरतीपर कोइ कोनो गोटे अबै छै, प्रत्येक घरमे हमसब 1 मूर्ति 2 मूर्ति 3 मूर्तिके हिसाबसँ अगर घरमे अगर व्यवस्था कऽ देबै तऽ हमरा नहि लगै कि जनकपुरसँ जाहि दिन हमसब बाहर जेबै तऽ हमरा सबके नहि लगै कि कोनो होटलमे रहैके अवस्था एतै। बहुत बढ़िआँ बात कहलखिन हेँ। आब संतोष जी हम एक चरण आओर जाइ, चूँकि विवाह पंचमीए अन्तर्गतके आब ओहो भऽ गेल छै 34 गोटेके विवाह, इहो एकटा अद्भुते काज भऽ गेलै। ई केना शुरू भेलै संतोष जी? चूँकि अहाँ शुरुएसँ एहिमे लागल छी, ई कनि आम लोकके जानकारीके लेल केना शुरू भऽ गेलै? ई 2019 में जब बाराती आयल रहे अयोध्या से जनकपुर, तो वही से विवाह पंचमी से लगभग 5-6 महीना पहले ही हमरा सबके राजेंद्र सिंह पंकज जी आयल रहथिन, जे विश्व हिंदू परिषद के केंद्रीय मंत्री छथिन, उहे कि प्रस्ताव धरलखिन कि ऐसे ऐसे कि यहाँ पर विवाह कार्यक्रम के नहीं रखो 1 से 8 जोड़ी के। अच्छा। तो और ओहिमे गिफ्ट के सामान सब भी जे है ना कुछ अयोध्या से भेजले रहथिन। तो बाकी ओकर बाद हम सब एतऽ कि नहीं मीटिंग के नहीं बैठेलिए, कल जब वहाँ से आया है तो हम लोग यहाँ पर अपना परंपरा अनुसार कि नहीं विवाह करे। तो अपना सबके परंपरा में कि बारातियों की आबे है तो बाराती के भोजन के भी व्यवस्था कि नहीं हम सब कर लिए। जेना लगभग फर्स्ट टाइम वाला में तो हमरा बुझाइ 15-20 हजार आदमी से ऊपर के कि नहीं आदमी भोजन के के व्यवस्था खेलकै। बाराती और कुछ मेलो के आदमी सब रहे सेहो सब कि नहीं। ओकर बाद में कि नहीं हम सब एगो सोना के मंगलसूत्र भी कि नहीं ओहि समय में 2 आना के देलिए, उ सोना के मंगलसूत्र भी एतऽ सोनरपट्टी में कोई 1 आना 2 आना करके उपलब्ध कि नहीं करा देलखिन। और ओकर बाद में जे है से हुनका सबके अपना सबमे कि रथ से घूमे पड़ी है, हम सब 10टा रथ री करले और वही रथ ओकर बाद में 2टा बैंड बाजा पार्टी ई सब कि नहीं करके पूरा जनकपुर में कि नहीं रथ यात्रा कि नहीं सबके लड़का लड़की के बैंड बाजा के साथ कि नहीं घुमेलिए। और स्टेज पर कि नहीं स्वयंवर हुई है, ओहिमे मुख्यमंत्री सबसे भी स्टेज के पंडाल के ई सबके कि नहीं व्यवस्था प्रथम बेर हम सब मणि मंडप में री करले। तो ओतऽ जे से स्टेज के और ई सब अलग अलग मड़बा रहे ओहि सबके भी बहुत अच्छा कि नहीं सीधे जेना लाइन से और जगह सामूहिक पे तऽ सीधे बैठा देलक आ सामूहिक विवाह एके बेर 100 जोड़ी के कर, लेकिन हम सब सबके अलग अलग मड़बा सबके बाराती घुमाबे के जे अपना सबके मिथिला परंपरा है वही अनुसार कि नहीं पूरा कि नहीं विवाह के जे परंपरा छै से सब परंपरा के निर्वाह कयल गेल, निर्वाह कयल। तो उ सब हम सब हिये से अपन सबके तऽ ई भऽ गेलै 2019 के बाद 19 के। आ आब जे छै बाद कि नहीं हम सब कहली है जब बोली तऽ एक बेर तऽ भऽ गेलै, आब अपना सब कि नहीं बैठी छी और हिये के समाज से मतलब संकलन करके विवाह जे है से सेकेंड बेर भी कि नहि करलियै। ओकर बाद कि नहि थर्ड टाइममे कि नहि कोरोना चलि आयल रहै, तब कोरोना टाइममे कि नहि कहली कि जे बोलू अभी तऽ आदमीके रोडो पर नहि निकले दै है, परमिशन केना मिलतै। लेकिन हमसब सी डी ओ साहेब लग गेलियै, कहलियै जे बोलू ई सामूहिक विवाह करना चाहते हैं जो पिछले 2 बार हुआ है। तो बहुत आदमी हुनका कि नहीं कहलखिन कि ऐसे ऐसे करता है, उनको नहीं रोकिए, रोकिएगा तो आपको बहुत बड़ा पाप लिखेगा। गरीब के अथी होइ छै आ ओहूमे कि छै एहि प्रकारसँ विवाह तऽ ओते कोरोनोमे जतऽ मतलब 10-15 आदमीके भीड़मे भी नहि जमा होइ दै है, ओहि समयमे परमिशन के लिए हमरा सबके देलखिन कि आप लोग की नहीं मतलब सामूहिक विवाह कीजिए। और ओहि बेर जानकी मंदिरमे हमसब करले रहियै कोरोना टाइममे, 12 जोड़ीके हमरा सबके मिलल रहै और मात्रे 1 हफ्ता पहले हमरा सबके परमिशन रहे मिलल। एके हफ्ताके तैयारीमे हमसब ओहि समयमे 12 जोड़ी हमरा सबके प्राप्त भेलै। तऽ 12 जोड़ीके और कोरोना रहै ताहि दुआरे हमसब बेसी अथी नहि करलियै, जोड़ी नहि खोजलियै। तऽ 12 जोड़ीके कि विवाह भेलै। ओकर बादमे एहि बेर जे है से 6ठम बेर 34 जोड़ीके। और फर्स्ट टाइममे तऽ हमरा सबके जोड़ी खोजैके लेल बहुत ज्यादे कि मेहनत करे पड़लै, मतलब 5-6 महीनाके कि नहि तैयारी रहै। गाँवमे जाइत रहै हमर सबके कार्यकर्ता, पता लगबैत रहै किनकर छेका भऽ गेल है, तिलक जरा एंगेजमेंट भऽ गेल है ने एहिठाम आबिके करू। हँ, तऽ हुनका सबसँ पता लगा से सम्पर्क करिके फेर उमरो जे है से 20 साल कि नहि पहुँचैके चाही जे कानूनमे है अपना सबके। दुनू गार्जियनके सहमति भी हमसब कि बॉन्ड पेपरमे बनबै छियै। तऽ ओना खोजिके हमरा सबके फर्स्ट टाइममे 34 जोड़ी कि नहि मिलल रहै। लोक सबके विश्वास नहि होइत रहै कि एहन हिसाबसँ कि नहि सब कि नहि शादी विवाह कि नहि करेतै। और एहि बेर तऽ हमसब 35 जोड़ीमे कि एकदम ब्रेक री करि देलै। आयल होते हमरा पास नहि हो कोनो तो 100 से ऊपरके तऽ रिटर्न करि देलियै। एहि लागि कि जानकी मंदिरके प्रांगणमे छोट रहे, फुल पैक भऽ जाइ है और ओहिमे स्पेसे नहीं कि ओहिसँ बेसीके कि नहि हम करि सकबै। ताहि दुआरे 35 रहै, जेना एगो कुछ कारणवश हमसब फॉर्मके रिजेक्ट करि देलियै तऽ 34 तऽ 34 जोड़ीके कि नहि एहि बेर कि नहि विवाह भेलै और बहुत धूमधामके साथ भेलै, जाहिमे कि एक जोड़ीके एहि बेर हमसब जैसे एगो मंगलसूत्र देलियै। अब सोना महग है तऽ कुछ ग्राम पहिले से कि नहि कम करि देले रहियै। और ओकर बादमे 2टा औँठी दै छी। साड़ी जैसे 15 सेट हमसब कि नहि से देलियै और एकटा साड़ी लगे और एगो लहंगा भी देलियै। फुल पैंट शर्ट भेलै एकटा फुल पैंट। ओकर बादमे लड़काके जे पूरा जे सजाबै छियै ओ सम्पूर्ण कपड़ा टोपी से लेके धोती कुर्ता माला ई सब कि नहि हमसब कि नहि दै छियै। और लड़कीके भी ब्यूटी पार्लर से हमसब सजा कऽ सजा के, हाँ ब्यूटी पार्लरेके टीम बुला लै छियै और 34 जोड़ीके पूरा सबके कि नहि सजेलियै। ओकर बादमे सजाबैमे जे भी होइ है ओ सब हमसब कि नहि सहयोगे से सब कि नहि कार्य करली। और ओकर बादमे जे है से सबके उएह रथ यात्रा कराके जानकी। अच्छा, एहिसँ जे जनकपुरके विवाह स्पॉट बनायल जाय, विवाह स्थलके रूपमे कयल जाय, एकरा विकास कयल जाय जाहिसँ एकर टूरिज्म बढ़तै, तकरा बल भेट रहल छै। हमर सबके ई कार्य ओहि लागि करि रहल छी कि एतऽ राम सीताके विवाह भेल है, भगवानके विवाह भेल है, तऽ वैवाहिक स्थलके हिसाबसँ जनकपुर केना प्रख्यात है कि पूरा विश्वके आदमी सब जनकपुरमे आके विवाह करे। अहू बेर जे है एक जोड़ी जे है बम्बई के और एक जोड़ी भारत के और 2 जोड़ी के दूर से कि आके एतऽ कि सामूहिक विवाह एहि बेर कि पार्टिसिपेट लेलकै। श्याम जी, एहिसँ जे छै से जनकपुरके टूरिज्म, जनकपुरके पर्यटनके बढ़ाबऽमे चूँकि एक तऽ वैवाहिक कार्यक्रम आ चूँकि राम जानकीके विवाह भेल छै तऽ स्वाभाविक छै लोक जीवनमे एक बेर वाइफ हस्बैंड, पति पत्नी या घर परिवारके सम्पूर्ण सदस्य बाहरो जे रहै छै से जानकी मैयाके चूँकि गृहनगरमे आबहे चाहै छै, नैहरा आबहे चाहै छै, एहिसँ एहन एहन कार्यक्रमसँ बल पहुँचतै। एहिके लेल बल पहुँचैके लेल सबसँ पहिले तऽ एहि राज्य पक्षके सबसँ पहिले अयोध्या आओर जनकपुरके जे आबे जाइके साधन है, हाँ, ओहि साधनके जे अभी सुनै छी कि रेल एहि से जायवला है, आबेवला है, सुनली अधिकारी की छै। लेकिन मने डे टू डे जाय वाला व्यवस्था बनाबऽ पड़तै। मतलब ओहोमे अभी तक लागू नहि भेलै। जी। लागू नहि भेलै। सुनलियै हफ्तामे एक दिन जेतै फेर एतै, से बात जनै छी कि एहिजे से डायरेक्ट अयोध्या जेतै, अयोध्या से जनकपुर एतै। मतलब एहि जे जनकपुरमे चढ़तै तऽ अयोध्यामे उतरतै, अयोध्यामे चढ़तै तऽ जनकपुर। ई एखन तक सोचे छै, एहिठाम अहाँके कार्य रूप एखन तक नहि भेल, नहि भेल है। आब एहि जे तऽ की है कि सबसे बड़का एगो बीचमे बैरियर है बॉर्डर, आओर बॉर्डरके की होइ छै अपनेके ई जगहके लेल। आब बहुत आदमी की होइ छै, अयोध्यासँ भोरे चलतै तऽ एहि जे साँझमे पहुँचतै, मानि लिअ। तऽ आब ओहि सबके लेल बॉर्डरके सीमा समय है 9 बजे तक। बॉर्डर सबमे मानू जठी बॉर्डर है, भिटामर बॉर्डर है, एहि सबमे कोनो रहैके बासके ओहन व्यवस्था नहि है राज्य पक्ष से। मानि लिअ जनकपुरके अहाँ व्यापारिक हिसाबसँ बनेबै तऽ हम खास करके जनकपुर उद्योग वाणिज्य संघके आग्रह करै लए चाहबै कि राज्य पक्षके पकड़िके जे जनकपुरके आवागमन करैवला जे नजदीकके भारत जोड़े जे जुड़ल है नाका सब, ओहि नाका सब पर बढ़िआँ व्यवस्था होय पड़लै जे कोनो यात्री या जनकपुरमे आबैवला लोक अगर लेट सेट आ गेलै तऽ ओहू जे रातिमे रहिके भिनसरमे चलि आबै, तेहनो व्यवस्था होइके चाही। आ ओहिके बाद एहि जगहके पर्यटकीय स्थल बनाबैमे सबसँ पहिले तऽ अयोध्या जनकपुरके डायरेक्ट जे कनेक्टिविटी से एकरा जोड़ऽ पड़तै, मने ओकरा जोड़ऽ पड़तै बस के माध्यमसँ, प्लेन के माध्यमसँ, रेल के माध्यमसँ, सब माध्यम। एकटा सुनले रही जनकपुर पटना के बाद प्लेन मार्ग के बात सुनले रही, ओहूमे सुनले से रहै, अखन तक पूरा नहि भेलै। हमरा लगे एहि विषयमे हम एक बेर हम अध्यक्ष बनली व्याव सेवा समिति कलवार कुट्टी के, तऽ अपने के हमर चीफ गेस्ट रहन ओहि जगह पूर्व उप मुख्यमंत्री तारकेश्वर प्रसाद जी, जे बीजेपी के बिहार के। हम उनका अपन अध्यक्ष मंतव्य में रखले रही बात जनकपुर के बारे में कि पटना जनकपुर जे प्लेन के एक्टिविटी जे होय वाला रहलै ओहि जे कतऽ रुकि गेलै, कोन पक्ष से रुकि गेलै, ताहि पक्ष से ओहिमे अगाड़ी आके अगर भारत के पक्ष से अगर कोनो ढंग के ओहिमे रुकावट भऽ रहल है तऽ अपने बल दियौ। एहि जे जनकपुरवासी के आग्रह है से उनका हम अपन अध्यक्ष मंतव्य कहले रही, से बात के हमरा याद है। और जनकपुर के और अयोध्या के जे बीच के मार्ग है ओहि मार्ग में बीच में बिहार पड़ै छै। ओहि बिहार सरकार के अपने एहन करियौ कि जनकपुर के और अयोध्या के दुनू के मिलन केना सहज होय तहू पर अपने जोर दियौ, से बातो उनका आग्रह हम कैले रही ओहि समय में। और तो उ एकटा चीज हमरा किछु दिन के बाद 2 महीना 3 महीना के बाद फोनिक जानकारी देलक कि अपने के डॉक्यूमेंटल नेपाल से ही अभी तक कमी है, एहि जगह पूर्ण रूपे एहि जगह व्यवस्थापन नहीं है डॉक्यूमेंट से, और राज्य पक्ष से जे बैठ के जे होय वाला चाही तेहन ढंग से बढ़िया से एनी से पहल नहीं भऽ रहल है। एनी से पहल करऽ पड़तै जरा। अपने होटल व्यवसायी सेहो छी संतोष जी, टूरिज्म के एहन कार्यक्रम सब बढ़ावा देतै आगामी दिनमे? जी हाँ, टूरिज्मे बढ़ावाके लेल हमसब ई सामूहिक विवाह कार्यक्रम धरलियै और अयोध्या और जनकपुरके रिलेशन बढ़लासँ जनकपुरके टूरिज्म बहुत ज़्यादा बढ़तै। एहि लागी कि अयोध्यामे पर डे अभी भी 2.5 से 3 लाख आदमी दर्शनार्थी आबी, अगर ओतऽसँ 10% अगर जनकपुर चलि एलै जनकपुर जय जय भऽ तऽ एतऽ 25 से 30 हजार आदमी पर डे अयतै। तऽ ताहि दुआरे एहि सब पर तनि सरकार पक्षके ध्यान देबेके चाही। ई श्याम जी कहलखिन एकटा बात जे बॉर्डर एकटा सेहो बड़का समस्या होइ छै। आब भऽ गेलै 9 बाजिके बेसी मिनट भऽ गेलै, 5 मिनट बढ़ि गेलै तऽ आब ढाट लगा देलक। भोरमे 4 बजे भोरमे लोक चलि आयल, आब ढाट लागल रहै छै ताबे तक अहाँके राम राम करू, नहि ओतऽ कोनो सुविधा छै नहि किछो छै। तऽ तेहन समयमे एकटा अहाँ बरू बॉर्डरपर सुविधा दियौ, आ जँ सुविधा नहि दै छियै तऽ यदि यात्री छै तऽ ओकरा अहाँके जाय दियौ। फेर की छै जे भिट्ठामोड़ जे आयल छै तकरा जनकपुर तक आबऽ दियौ सामान्य पासके आधारपर, ओतऽ अहाँके लेबै। चूँकि एहिसँ जनकपुरमे सामान किनतै तऽ कोनो ने कोनो रूपसँ तऽ राज्यके फायदे हेतै। जी हाँ, अब जेना बॉर्डरमे आबैके है तऽ ओ तऽ 9 आ 10 बजे तक ही, लेकिन ओकर पास जे है ओकर तऽ आओर 7 कि 8 बजे शायद लास्ट टाइम है, तऽ ओहिमे आओर की समस्या भऽ गेल। अगर 9 बजे अभी है आ ओ परमिट अगर नहि जे बनेले है तऽ फेर ओकरा कि नहि उम्हरे रहैके पड़तै जी। तऽ ओहिसँ तनि समस्या होइ। कमसँ कम 10 बजे इंट्रांस धरले छी, 10 बजे तक प्रवेश करैके, तऽ ओ कागज पत्रमे भी 10 बजे तक परमिट ओकरा मिल जाइके चाही, तऽ ओहिसँ तनि आओर सुविधा रहतै। हिनका दुनू गोटेसँ कतबो बात करब कमे हैत। आओर ई बात सब जे पुछतियै हमरा ई एकटा आओर अथी कहैए, बाबा सबके दिनचर्या केना कऽ बीतै छलियै से एकटा अपने छोटे समय, चूँकि अपने ओतऽ रहै छलियै। संतोष जी लग तऽ बहुत रास छै, चूँकि आब ई तऽ ओहि हिन्दू परिषदेके लोक छथि। अहाँके केहन अनुभव रहल बाबा सबके दिनचर्या? बाबा सब बहुत खुश रहै। नहि खुश तऽ खुश भेलै, ओसब पूजा पाठ कतेक करै छलखिन हेँ, ओ केहन केहन सिस्टम सब छलैए, चूँकि अपने लग रहै छलियै? आइ हुनकर सबके जे विधि विधान जे रहै ने पूजा करैके, हम एहिसँ पहिलहु अपनेके कहलियै, ओ बहुत हमरा लागल कि हमर अपन जे ई अबैए हमर जे 49 वर्षके हुनकर सबके पूजा करैके जे विधि विधान जे देखलियै ने, बहुत बढ़िआँ लागल, बहुत प्रसन्न भेलियै। हमहूँ अपने आपमे एकटा कहली कि एहन पूजा देखैके हमरा मौका मिलल कमतीमे, ओहो एहि समय जनकपुरमे आ एहि भूमिमे, आओर अयोध्यासँ रामजीके अयलाके बादमे आ एते एते बड़का महापण्डित जी सबके लाके पूजा भेलै, ताहिके लेल ओ पूजा देखके एते आनन्द एलै कि नहि कह। ई पूजाके जानकारी अगर पहिलेसँ अगर नगरवासीके रहितै तऽ हमरा नहि बुझाइए जे आदमी कलवार कुटीमे कमी रहै। तब नहि हमरा बुझाइए कि ओहि जे आदमी सम्हरि पेतै। ई पूजाके भी प्रचार प्रसार बहुत कम भेलै। सीधे भेलै कि बराती एतै से बातके मात्रे जानकारी भेलै जे एहि प्रकारके पूजा होतै, ताहि बातके जानकारी नगरवासीके नहि रहै। आब पता लागि रहल कि एहन प्रकारके पूजा ओहि जे भेलै, तकर बाद आब ओकर जे बेकार छुटि गेल। हँ, नहि, आब होइ छै, आब तऽ आब भऽ गेलै, तैयो भीड़ रहनि। लगभग भीड़ रहै ओहि जगह, लगभग 500-700 आदमीके पूजाके इर्द गिर्दमे भीड़ रहै। 500-700 आदमी पूजा कालमे आबि करै छै, लेकिन एकटा नया अनुभव हिनका दुनूके भेटलै। ओना संतोष जी विश्व हिन्दू परिषदसँ लागल छथिन, ओ सब हिनका सबके अनुभव होइते रहै छै, अयोध्या जनकपुर बनारस चलिते रहै छै हिनकर सबके कार्यक्रम। लेकिन श्यामो जीके नया अनुभव रहलै आ नगरवासीके बहुतो रास व्यक्तिके जे अयोध्याके संत सबके सामीप्य रहऽके अवसर भेटलै, हुनका खुआबऽके अवसर भेटलै, हुनका अपना नयनसँ देखऽके सुख भेटलै, बहुत रास सुख भेटलै। आ एहि सङ्गे सङ्गे जे जनकपुरके टूरिज्मके सेहो चर्चा भेलै, जे कहलखिन हँ 3-3.5 लाख रुपैआ पर डे आदमी अबै छै, 20-25 हजार आदमी हमसब यदि आनि लेलियै तऽ जनकपुर महो महो भऽ जेतै। एतऽके जे व्यवसाय सब जे छै से चौपट भऽ रहल छै, व्यवसाय सब जे रुकल छै ताहिमे गति एतै, तेहन बात हिनकर सबके सेहो सलाह एलै। आ हिनका सब सङ्गे कतबो बातचीत करब, हिनका सब सङ्गेके जे अनुभव रहलै 2-3 दिनके कब्बे हैत, मुदा समयके बाध्यता छै। तऽ अपने दुनू गोटे मॉडल खबरके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। हमरो सबके तेँ ब्याह सेवा समिति कलवारकुटीके तरफसँ हमरा सबके बजेले छलियै, ताहिके लऽ कऽ अपने मॉडल खबरके आ सुजीत जी अपनहुके बहुत बहुत धन्यवाद। संतोष जी अपनहुके धन्यवाद। दर्शक वृंद, हम ई 10 तलासँ जनकपुरके सबसँ ऊपर घर परसँ अपने सब सङ्गे बातचीत कऽ रहल छी आ बातचीत केलहुँ। आ केहन लागल कृपया राय सलाह सुझाव अपने सबके आमंत्रित अछि, अपने सब करैत रहब आ हिनकर सबके विचारके माध्यमसँ आ अपने सबके बहुत जास जे गोटे ओहिठाम नहियो पहुँचल छी, चूँकि जनकपुरवासी नहि छी, बाहरोके छी, तऽ एना एना भेलै से थोड़ बहुत ई सब कहि देलकै, लेकिन हिनका सब लग तऽ एकटा कहै छै कि मोटका किताब लिखऽके अनुभव सब छै हिनका सबके। 2-3 दिनके भीतरमे एते बड़का भेलै जे केना बड़का अयोध्यासँ जनकपुर आनऽके योजना केना बनलै, रहलै केना, ओसब भोजन केना कलखिन, 8 दिन ओसब आबऽमे लगलै, वृद्ध 8 घंटा रास्ता कहै छथिन संतोष जी जे 8 घंटाके 8 घंटाके रास्ताके 8 दिन केना लगलै। फेर एकर जे छै से वर्षों अहाँके योजना बनै छै, के सब केना एलै, सबसँ बेसी भोजनो करा रहल छै आ गीत गाबिकऽ ढक्कन जे ओ कहै छै गारि पढ़ि कऽ जे रामो जीके जे अहाँके संसारके हाँकऽवला व्यक्तिके संसारमे सबठाम पूजा होइ छै, लेकिन एहिठाम पूजो होइ छनि आ एहिठाम अहाँके जे छै हुनका गारिओ पढ़ल जाइ छै, हुनकर बाप दादा सबके एकोटाके नहि छोड़ल जाइ छै। ई परम्परा मिथिलेमे छै आ ई जखन वैवाहिक कार्यक्रम सब देखने भेल। ओना दर्शकवृन्द, हमसब मॉडल खबरमे 7 दिनके वैवाहिक कार्यक्रम सबके यूट्यूब चैनल पर राखल छै, अपने सब देख सकै छी कोनो दिन। आ हिनका दुनूके पुनः धन्यवाद संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।